माँ कालीके गेटअपमे एकटा बच्चा छथि। ओना तऽ माँ कालीके जगहपर माँ काली। की नाम अइ बौआ अहाँके? सौम्या सोनल। अच्छा, कतऽ गाँव कतऽ भेल अहाँके? कोइलख। अच्छा, तऽ ओहो कालिए जीके स्थान छनि, भद्रकालीके मतलब पूजक सब छथि, सेवक सब छथि। केहन लागल आइ ई अभिनय कऽ कऽ? हमरा बहुत नीक लागल आओर बहुत मोन खुशी भेल, आओर बेसी मोन एहि दुआरे खुशी भेल जे हमरा माँ कालीके रूप भेटल करै लए। एकटा एहन व्यक्तित्व जे भगवतीसँ किछु एहन प्रश्न पूछि दै छथिन जाहिठाम भगवती निरुत्तर भऽ जाइ छथि, तऽ ई कहबामे हमरा सबके कोनो गुरेज नहि जे अपना प्रश्नसँ जे भगवतीके अनुत्तरित कऽ दैत होथिन, ओहन व्यक्ति छलाह है गोनू झा। नमस्कार, हम छी ललित नारायण झा आओर अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एखन हमरा सब राजनगरके राज परिसरमे छी आओर ई काली मन्दिर छै। एहिठाम एकटा शूट चलि रहल छलै, अर्थात शूटिंग चलि रहल छलै एकटा वेब सीरीजके, आओर वेब सीरीजके नाम गोनू झा। ई नाम अबैत देरी जे छै से हमरा सभक जतेक मैथिल छी जे गोनू बाबूसँ परिचित छी, हुनका मुँहपर, हुनका अधरपर कनेक एक रत्ती मुस्कुराहट स्वतः हुनकर नाम सुनैत आबि जायत। लेकिन ई भेल गोनू बाबूके एक पक्ष। गोनू बाबूके दोसर पक्ष, गोनू झाके जे दोसर पक्ष, भगवतीके महान उपासक, एकटा बड़ पैघ दार्शनिक, बड़ पैघ विद्वानके सङ्गे बड़ पैघ विदूषक, जिनकर विद्वताके सङ्गे विदूषक जे छै, हालाँकि ई दुनू शब्दके जिनका नहि पता है तऽ गूगल कऽ लेबै। विदूषक मतलब जे हास परिहास करैवला, जे विद्वताके सङ्गे जे हास परिहास करै छथि ओ भेला विद्वानक सङ्ग विदूषक। तऽ एकटा एहन व्यक्तित्व जे भगवतीसँ किछु एहन प्रश्न पूछि दै छथिन जाहिठाम भगवती निरुत्तर भऽ जाइ छथि, तऽ ई कहबामे हमरा सबके कोनो गुरेज नहि जे अपना प्रश्नसँ जे भगवतीके अनुत्तरित कऽ दैत होथिन, ओहन व्यक्ति छलाह है गोनू झा। मुदा कालान्तरमे हमरा सब अकबर बीरबलके बात करैत छी, जाहिमे बीरबल बहुत आगाँ चलि जाइत छथि। दक्षिण भारतके हमरा सब बात करी तऽ तेनाली रामनके हमरा सब बात करै छी। हमरा लगैए जे कमसँ कम 20-25 बेर अलग अलग वीडियोमे चाहे लाइवमे एहि बातके हम जिक्र कऽ चुकल हैब। किछु किताब छै, किछु पोथी छै जाहिमे गोनू बाबूके चित्र छनि, हुनकर व्यक्तित्वके बारेमे कहल गेल छनि, आओर ई कहैत जे छै से हम गौरवान्वित होइ छी जे हुनकर गाँव जाकऽ गोनू बाबूपर कोनो पहिल वीडियो न्यूज अगर केओ बनेने हैत मैथिलीमे तऽ शायद ओ गौरव हमरा सबके मिथिला मिररके प्राप्त छै। एखन गोनू बाबू जे वेब सीरीज गोनू झा ताहिके पूरा जे कास्ट क्रू छथि से सब गोटा एहिठाम छथि। सागर जी जे एकटा चिन्हित नाम छथि मिथिला मैथिली, मैथिली रंगमंचसँ लऽ कऽ सिनेमा धरिके जे सफर केला हँ, आओर साधुवादके पात्र छथि जे ई निर्देशक छथि या हिनका सङ्गे जे पूरा टीम छथिन, कारण एहि दुआरे जे अपन जे व्यक्तित्व छथि तिनका बाहर लऽ कऽ एनाइ, जे सब एखन तक नहि अयला हँ, तऽ ई हमरा सभक जिम्मेदारी अइ। आओर एहिमे जँ व्यक्तित्व गोनू झा सन होथि तऽ हमरा लगैत अछि जे ई एकटा नीक श्रद्धांजलि ई सब दऽ रहल छथिन गोनू बाबूके। केना मोनमे एलै सागर भाइ जे गोनू झापर वेब सीरीज बनायल जाय? ई सबसँ पहिले मिथिला मिररके दर्शकके हम आभार धन्यवाद दै छियनि। बम्बइसँ प्रभाकर जी हमर फिल्मके निर्देशक अहाँके फोन केलथि जे यौ किछु दिन पहिले हमसब एकटा अथी मैथिलीमे 5टा शॉर्ट फिल्म केने रहौं, हँ, जे अपना सब जे छै से गोनू झापर किया नहि किछु करब? हम कहलियै करू, तऽ आबी? हम कहलियै आउ। तऽ हमरा कहै छथि जे गोनू झाके जे छै से अहाँके पात्र जे छै से अहीँके अथी करऽ पड़त, अभिनय करऽ पड़त। हमरा सच पूछी ललितेश भाइ तऽ हमर रोइयाँ हमर पूरा ठाढ़ भऽ गेल रहै जे ई हमरा लेल वाकईमे बहुत पैघ उपलब्धि जे एतेक टाके मिथिलामे एतेक एकसँ एक कलाकार छथिन, ई सौभाग्य हमरा भेटल तऽ हम जीवनमे हिनका आभारी रहबनि। आओर ओकर बाद जे छै से पिछला 15 दिनसँ हमसब शूटिंग कऽ रहल छी मिथिलाके भिन्न भिन्न जगहपर, जाहिमे हटनी, फुलपरास, कोइलख होइत आइ शूटिंगके ई शेड्यूलके अहाँके समापन छलै। तऽ गोनू झा माँ कालीके अनन्य भक्त छलखिन, तऽ कहलियै जे ओही मन्दिरपर जे सिनेमा शूटो कयल जाय, ओतहि जे छै से आइ हमरा सबके पैकअप भऽ जेतै। प्रभाकर जी छथि आओर हालहि एखन सागर जी जे कहला है तऽ ई सब 2-4टा एखन काज केला है, बड़ा निस्सन काज केलथि है, जाहिमे एकटा छठिहार अपने सब देखने हेबै, 20-25 मिनटके ओ शॉर्ट फिल्म छै आओर बहुत संवाद सम्प्रेषित करैवला छै। ई डी जे के जे गन्ध पसरि गेलैए, खास कऽ ओ केहन तरहक बीमारी दऽ सकै छै, हार्ट डिजीजके जे लोक छथि या जन्मौटी जे बच्चा जे नवजात शिशु सब छै तकरा लेल ओ कतेक बड़का प्राणलेवा छै, तकर ई थीम छै जे छठिहार। तऽ ओ अपने सब नहि देखलहुँ हँ तऽ छठिहार जाकऽ देखब, कारण एहि दुआरे जे मैथिलीमे जे केओ गोटा काज कऽ रहल छथि ओ प्रणम्य छथि, अपना पेट काटि कऽ काज कऽ रहल छथि, ई बात हम कहि रहल छी। जहन हिन्दीमे अहाँ काज करै छलहुँ हँ तऽ फेर ई आबिकऽ एहिठाम मैथिलीमे काज करब, कारण एहिठाम गरिएटा भेटै छै। अपन मातृभाषा आओर मातृभूमिके लेल हर मनुष्यके अपन कर्तव्य छै। तऽ हमसभ हिन्दीमे कऽ रहल छलहुँ एकटा फिल्म बनेलहुँ हँ पॉइंट ऑफ व्यू जे साइकोलॉजिकल थ्रिलर छियै। तऽ मैथिली रीजनसँ कनि दूर रहलहुँ पढ़ाइ लिखाइके एहिसँ। तऽ फिल्म इण्डस्ट्रीमे जे मिथिलाके लोक छथि तऽ हुनका किनको जनै नहि छलियनि। तऽ ललितेश झा जी छथि जे सस्ता जिनगी महग सेनुरमे के जे हीरो छलखिन, ओ सागर जीसँ भेँट करेला, ई किछु लोकसँ परिचय करबेलथि आओर इएह सब प्रेरित केलथि। अपनो मोनमे तऽ छलैहे, लेकिन शुरुआत केना कयल जाय से नहि पता चलि रहल छल। तऽ बतेलथि कि जे नहि, हमसब सङ्गमे छी तऽ किछु कयल जाय। तऽ पछिला बेर जे जेना छठिहार बनेलियै तऽ एहिठामक छोट छोट, मतलब छोट बट पैघ जे मुद्दा छै आओर किछु जे छै से मिथिलाके लेल बहुत, किएक तऽ मिथिला जे छै से कल्चर आओर एतुक्का जे सामाजिक संरचना छै ओहिके लेल जानल जाइ छै आओर वएह चीज टूटि रहल छै। तऽ एहिसँ रिलेटेड किछु किछु चीज सब हमसब बने, मतलब किछु कहानी गढ़लहुँ। आ बहुत फीचर फिल्म ओहि हिसाबसँ बनेनाइ कठिन छै, किएक तऽ हँ, किएक तऽ रिटर्निंग नहि छै, तऽ ओतेक पैसाके इन्वेस्टमेंट नहि कयल जा सकै छै। तऽ आधा आधा घण्टा, 20 मिनट, 25 मिनटके 5टा फिल्म हमसब बनेलियै जे डिबिया फिल्म्सपर छै। एकटा समाजसेवी छथि जे जिनकर एन जी ओ छनि, ओ हेल्प केलथि, ओ पैसा लगेलखिन आओर हमसब निःशुल्क काज केलियै। तऽ ओ फिल्म बनलै आओर नीक लेवलके बनलै, जेकि सिनेमेटिक कैमरा आओर ओहि क्रूके साथ पूरा क्रू एलै आओर ओकरा बढ़िआँसँ शूट भेलै। तऽ जाहिमे कि एकटा ओ डी जे वला जे समस्या छै, साउण्ड पोल्यूशन, जे छठिहार छै, एकटा इज्जतक घर छै, जेकि रोडपर जे शौच, हँ, शौच जे करै छै तऽ ओकर ओ प्रॉब्लम, आओर एकटा जे छै से रसन चौकी नाम जे एखन रिलीज हेतै, तऽ ओ एकटा बहुत नीक वाद्य यन्त्र छलै मिथिलाके पारम्परिक, आओर मिथिलेटा नहि, भारतमे बहुत जगह रसन चौकी जेकि शहनाइके जन्मदाता छियै, ओहिसँ शहनाइ निकललै आओर ओ चीज खतम भेल जा रहल छै। इग्नोरेंस ऑफ सोसाइटी, हँ, तऽ ओहिके वजहसँ ओकरापर केओ ध्यान नहि देलकै। लोकके कलाकारके पेट नहि भरै छै तऽ ओ डेफिनेटली छै ओ अपन प्रोफेशन चेंज कऽ देतै। ओहिके लेल एकटा टूटैत डोर कऽ कऽ सेहो हेतै, जेकि समाज, एतुक्का जे समाज छलै ओ केना टूटि रहल छै, ओकरा केना बचायल जाय, ओहिपर एकटा छै। बचायल केना जाय ओ तऽ समाजे सोचतै, बस ई देखा रहल छै कि जी जी। तऽ ओ चीजके लिए एकटा ध्यान देनाइ कि देखियौ ई चीज छलै, एहन छलै। आओर एकटा आमक कलम कऽ कऽ छै जे आमक कलममे के दिनचर्या, एक दिनक दिनचर्या देखेलियै कि एकटा मिथिलाके एक बहुत नीक चीज छै कि एकटा एहन जगह जे साल भरि ओ जङ्गल रहै छै आओर 2 3 4 महीना जे अबै छै ओ एकटा घर आङ्गन भऽ जाइ छै लोकके लेल। ओहि ओ कैमरा आमक कलमसँ बाहर नहि निकललैए आओर ओहि आमक कलममे अपन समाजक जे समस्या छै तकर जिक्र कयल गेलैए 5 6टा चीजपर। तऽ एहि तरहके बनायल गेलै। आब हमर छलए कि जे किछु पाछू जाय जे पौराणिक चीज छै ओहिपर, तऽ सबसँ पहिले दिमागमे अबै छथिन विद्यापति। तऽ हमसब सेहो विचार केलहुँ कि विद्यापति, तऽ विद्यापतिके बनबैके लेल हम कहलियै हमरा 50 करोड़ भेटत कमसँ कम तखने विद्यापतिके टच कऽ सकै छियनि, नहि तऽ खराब सिनेमा भऽ जेतै। आओर खराब बनेनाइसँ बेहतर छै हमर माननाइ यऽ कि नहि बनाबी। हँ, तऽ गोनू झा अयलाह, किएक तऽ हिनकर गैग्स छनि छोट छोट हँसैवला कहानी, आओर ओ चीजके एखनो अपना समाजमे एहन जगह सब छै जकरा एकदम 500 साल पुरान कहानी छै, तऽ ओतेक तऽ नहि जा सकै छियै पाछू, लेकिन टच कऽ सकै छियै। तऽ ओहि हिसाबसँ केलियै। आओर पछिला जे फिल्म सब बनेलहुँ ताहिमे सागर जीसँ बहुत नीक एक्सपीरियंस रहल, एतेक नीक एक्टर छथि। तऽ सबसँ पहिल पिक्चर हिनके आयल दिमागमे, तऽ हिनके फोन केलियनि। एकटा सिनेमा देखैत रही हम रातिके 3 बजे करीबमे, किछु नहि फुराइ छलै तऽ देखऽ लगलहुँ मैथिली सिनेमा। पूरा सिनेमा देखलाके बाद हम अगिला दिन एकटा पोस्ट लिखने रहियै जे जँ छठि महारानी अहाँके सपना दैथ जे सिनेमा बनाबी आ भोरमे उठी आ जे इच्छा हुए से कैमरापर कऽ दियै, तऽ ताहिसँ नीक सिनेमा नहि बनाउ। बहुत बढ़िआँ चीज कहलनि हेँ प्रभाकर जी, या तऽ करू या नहि करू, कनिकबे करू। दिनमे हम एकेटा न्यूज करै छी, लेकिन हमरा लगैए जे ओहि न्यूजके सङ्गे जस्टिफाइ करै छी। तऽ जँ किछो कऽ कऽ दऽ देबै तहन तऽ बहुत गोटा बहुत किछु कऽ रहल छै, तऽ तैँ किछु कऽ कऽ नहि दियौ, जँ करी तऽ सार्थक करी। आओर चूँकि जेना हम अपनो सबमे देखै छियै अहूँके सङ्गे देखै छियै या मैथिली इण्डस्ट्रीके जे हमरा सब लोक छी कॉमर्सलाइजेशनके अगर बात करी अगर व्यावसायिक दृष्टिए चीजके अगर देखियै जँ अर्थ नहि एतै तऽ नहि हम सर्वाइव कऽ सकै छी नहि अहाँ सर्वाइव करै छी कऽ सकै छी केओ एन जी ओ वला अयला जे अहाँके सङ्ग देलनि ओ बहुत बहुत साधुवादके पात्र छथि लेकिन हर बेर तऽ वएह सङ्ग नहि देता तऽ ई गाड़ी कतेक दिन चलतै कारण एहि दुआरे कतऽसँ रिटर्न हेतै घर परिवार तऽ अहूँके हैत धियापुता पढ़ै लिखैए तऽ ओकर गुजारा केना हेतै हमसभ एकटा युद्ध लड़ऽ जा रहल छी बेसिकली बॉम्बेमे हमसभ मीटिंग केलियै ललितेश भाइजी हम प्रभाकर जी तऽ हमसभ ई निर्णय केलियै जे अपनासभ तऽ हिन्दीमे काज कऽ रहल छी आओर मिथिलाके टेस्ट बहुत खराब भऽ गेलै मिथिला दर्शनके छोट छोट यूट्यूबरसभ किछो बना बना कऽ किछो बना बना कऽ खराब कऽ देलकै तऽ ओकरा ठीक करैके लेल जे छै से अपना सभके पहिले किछु युद्ध लड़ऽ पड़त किछु संघर्ष करऽ पड़त लेकिन पाइ कतऽसँ एतै हम कहलियै देखियौ दिल्ली या परदेशसँ जे कमाए कऽ जाइ छियै तऽ सभटा पाइ कनिए कनिए दै छियनि किछु पाइ चोरा कऽ माइयोके दै छियै तऽ माँ मिथिलेश्वरी माँ जानकी माँ मैथिली तऽ हमर अहाँके माइए भेलखिन तऽ 10% अपन सब अपन अपन खर्चा जे छै से काटि कऽ अपन भाषाके लेल लगाउ तऽ हमसब एखन सब जतेक भी कलाकार छथिन सब अवैतनिक छथिन एको रुपैआ सब अपना अपना जेबीसँ अपन किराया खर्च कऽ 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 जेना आइए कहै छलखिन दादा साहब फाल्केके बारेमे केना केना कऽ कऽ बनेलखिन तऽ एकटा हमर सबके मिथिलाके लेल बहुत नीक नीक डायरेक्टर सब छथिन एहन बात नहि छै प्रभाकर जी टा छथिन आओर छथिन हमर सबके टीम जे छै से पूरा फ्री ऑफ कॉस्ट काज कऽ रहल छी आओर एहिमे हमरा सबके सौभाग्यके गप छै जे हमरा पास एतेक पैघ डी ओ पी आयल छथि जे पिंक सिनेमा गोलमाल सिनेमा बड़का बड़का एसोसिएट मोरक्कोसँ एखन एलखिन एकटा कऽ कऽ वेब सीरीज कऽ कऽ आओर प्रभाकर जीके हमर सबके मित्र छथिन तऽ हमर भाषासँ हुनका कोनो मतलब नहि छै बङ्गालके छथिन लेकिन एकटा अपन भाषाके लेल हमसब जे काज कऽ रहल छी तऽ ओहो अपन सब काजके साइड कऽ कऽ हमरा सबके एहि सीरीजके शूटिंगके लेल देखियौ कमाइ तऽ हेतै आइ ने काल्हि हेतै नीक चीज एखन अहाँ दर्शक अगर चहटगर लगतै ने तऽ ओ भगतै आओर एहन सिनेमा बनेलाके हमरा सबके एकटा आओर मकसद छै जे केओ जे किछो बना दै छै ने अगर हमर सबके चीज हिट करतै तऽ हुनको सबपर दबाव एतनि जे नहि ई फालतू चीज नहि बनाबऽ नीक चीज बनाबऽ हर तरहसँ टेक्निकली स्ट्रॉन्ग नीक एक्टरके लए लाउड एक्टिंग नहि करक सटल एक्टिंग करक लाउडके डिमांड छै तऽ लाउड करियौ तऽ हमसभ एखन हेतै माँ कालीपर माँ भगवतीपर विश्वास तऽ छै लेकिन एखन टाइम लगतै लेकिन ओ टेस्टके पहिले हमसभ ठीक कऽ रहल छी माँ कालीके गेटअपमे एकटा बच्चा छथि ओना तऽ माँ कालीके जगहपर माँ काली की नाम अइ बौआ अहाँके सौम्या सोनल अच्छा कतऽ गाँव कतऽ भेल अहाँके कोइलख अच्छा तऽ ओहो कालिए जीके स्थान छनि भद्रकालीके मतलब पूजक सब छथि सेवक सब छथि केहन लागल आइ ई अभिनय कऽ कऽ हमरा बहुत नीक लागल आओर बहुत मोन खुशी भेल आओर बेसी मोन एहि दुआरे खुशी भेल जे हमरा माँ कालीके रूप भेटल करै लए माँ कालीके रूप भेटल तऽ नीक लागल सएह ने आओर हमरा मोन अइ जे हमरा आगू आओर मौका देल जाय तऽ हम करब आओर मोनसँ तऽ अपने सब माँ कालीके सुनि रहल छलियनि डी ओ पी दादा छथि दादा मैथिली अपने जनै छियै आ बाजि समझि सकै छियै अपने हाँ मैं समझ सकता हूँ मैथिली थोड़ा थोड़ा अभी तो आदत भी हो गया है तऽ हमरा लगैए जे मिथिलामे आबि कऽ अहूँके ओहने फील होइत हैत जे अगर अहाँ कलकत्तामे छी तऽ एहिठाम सेहो अहाँके ओहने लागैत हैत जे अहाँ अपना घरमे छी मुझे तो मतलब अपना घर ही लगता है ये और प्रभाकर जी के घर पे मैं रुका हुआ हूँ कहीं से भी मुझे नहीं लगता है कि मैं बाहर कहीं पे हूँ तो वो तो एक है ही और ऊपर से मैं प्रभाकर जी का आभारी हूँ क्योंकि उन्होंने अच्छी चीज़ और अच्छी चीज़ बना रहे जिसके लिए मुझे एक बहुत बड़ा चांस भी दिए तो ये एक मेरे लिए तो एक बहुत बड़ा चीज़ है कि मिथिला का नया चीज़ जो बन रहा है इसमें मैं एक क्या बोले I am also part of this हाँ पार्ट ऑफ this तो ये मेरे लिए बहुत बड़ा चीज़ है बहुत बड़ा चीज़ है और दोस्ती भी मेरा बहुत पुराना दोस्ती है मुंबई में हम लोग एक साथ काम कर चुके हैं तो उसी हिसाब से मुझे लगता है कि ये एक साथ करना चाहिए मतलब हर जगह पे पैसा नहीं देखो आप काम में अगर आपके दिल में खुश होता है ना तो वो काम पहले करना चाहिए पैसा तो मिल ही जाता है तो मैं ई बहुत बड़का बात कहलनि हेँ आओर चूँकि ई सब अपने कल्चरके जीबै छथि एतेक बड़का इंडस्ट्री बांग्ला छै सेल्फ सस्टेनेबल छै ओहिमे ककरो कोनो जरूरत नहि छै आओर हमरा सब तऽ 4 दिन गंगा सागरमे रहै छी आओर एहिमे कोनो जरूरत नहि छै बंगालके जे ओकरा हिन्दी कवरेज दै या अंग्रेजी कवरेज दै नहि दै बांग्लामे ओहिठाम प्रचार प्रसारके एतेक माध्यम छै जे ओ अपनेमे मस्त छै तऽ ई होइ छै आत्मविश्वास जे हमरा अपना भाषापर एतेक विश्वास अइ जे दोसर हमरा नहियो सुनत जरूरत पड़तै तऽ रविन्द्रनाथ ठाकुरके या रविन्द्रनाथ टैगोरके जे चीज छै तकरा लोक अंग्रेजी ट्रांसलेट कऽ लेतै, दोसर भाषामे ट्रांसलेट कऽ लेतै, जहिना विद्यापतिके बारेमे होइ छनि। हमसभ विद्यापतिके ब्रांडिंग नहि कऽ सकलहुँ, ईसभ रविन्द्रके ब्रांडिंग कऽ लेला, तैँ ईसभ आगाँ छथि। तैँ ओहिठाम एकटा सत्यजीत रे निकलै छथिन तऽ कलकत्तासँ लऽ कऽ मुम्बई तक तहलका मचा दै छथिन। तऽ एहने जरूरत छै इहोठामसँ केओ सत्यजीत रे निकलथि। आओर टॉपिक जे छै से बहुत रास टॉपिक छै एहिठाम, तऽ ई सांस्कृतिक पक्ष छै। 3 डेग आगाँ चलि जायब तऽ एकटा हाथी छै जे पूरा भारतमे सीमेंटसँ निर्मित पहिल वस्तु छै। कतेक मैथिलके बुझल हेतनि नहि पता अइ, लेकिन ई तऽ हमरा सब कहैत कहैत आब थाकि गेल छी। ई मिथिला छै, एहिठाम कोनो चीजके कमी नहि छै, बस जरूरत छै अपन तमाम तरहक जे चीज छै तकरा लऽ कऽ अबैके। आओर अहाँसब साधुवादके पात्र छी जे पुनः अपना जेबीमे सँ किछु किछु टाका निकालिकऽ एहि तरहक दुस्साहसिक काज करै छी, ताहिके लेल साधुवादके पात्र। आओर अहाँके ई एपिसोड अहिना सीरीज वेब सीरीज जे छै से एपिसोड दर एपिसोड आगाँ बढ़ै। हमसब जे लुक्खी मात्र अहाँ सबके मदद कऽ सकै छी ताहिमे हमसब सतत अहाँ सबके सङ्गे छी। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर देखैत रहू अपना भाषामे अपन समाचार। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।